मीट जकाँ माछ छै, देखी ने मूड़ी। भैया गरम पानि लइए के खौले पानि। माछ देखियौ, 3 आदमी में हमसब माछ रहि गेल। एकटा अंडा के पकौड़ी दऽ दिअ हमरा। एकोटा पीस नहि देबू, खाली मूड़ा। हैं, एकटा पीस लऽ लिअ। हँ, लऽ लिअ एकटा। देखियौ, ए की बाप रे बाप! दै छौ, दै छौ, दै छौ ए। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आ देखै छियै, बर्तन सब हड़बड़ा रहल छै, कियाकि बनि रहल छै माछ। तऽ चलू, देखबै छी माछ बनेनाइ। अहाँ सबके तऽ बड़ नीक लगैया ने, आँय, माछवला वीडियो? चलू, देखबै छी। आ एलियै घर तऽ बनै छै माछ। हमरा पहिले कहलक नहि, एकदम चोरा नुका कऽ बनलैया। ए, मीट जकाँ माछ छै, देखी ने मूड़ी। भाकुर के छै। एकटा रोग के छै बुझाइ। तऽ ई रोग वाला मुरा हमर भऽ गेल पापा। फेर अहाँ किया खाय लगलियै? एहि लए बैसल रहै छै, बीचमे खाइत रहै छै। पहरा करै छै बिलाड़ि के। हैं, पहरा करै छै। खा लै छियै आधा तऽ तैरते तैरते खा लै छियै। दही माछ कथी झोर बनबै छै? माछ भात। ककरो नोत छै से हमरा नहि मतलब अइ। हमरा माछ देखलियै यऽ, आदत से लाचार। अहाँके तऽ आदते नहि खायके, बीचमे आँटि कऽ कऽ। कए पीस खेलियै एखन तक? सच सच बाजू तऽ। 6 पीस, 6 पीस चखैएमे चलि गेलै। केहन छै माछमे स्वाद लागैए? 6टा पीस ओनाहि खा गेल। आ इम्हर मसाला पड़ि रहल छै। कते मसाला दै छै? हँ? कते मसाला दै छै? माछमे मसाला पड़तै तऽ सब मसाला के भऽ गेल। मसाला छै एक नम्बर, देखैमे बुझाइ छै। नून, कते नून दै छै? झोर देबै तऽ नून। एक ट्रक नून देलकै। कथी छै? धनिया पत्ता। जाड़मे तऽ अनेरे के सब चीज धनिया पत्ता दऽ देलकै। फ्रीमे भेटै छै सस्तामे। कुदरनी से एक मुट्ठी धनिया लऽ गेल, ओहि पर, ओहि पर धऽ देलकै। अनेरे के धनिया पत्ता 1 किलो दऽ देलकै। सरसों तऽ गमकै छै। टमाटर कटा रहल छै सट सट, एकदम तेजीमे। मिरचाइ बुकनी दऽ दियौ, जाइन से बेसी कऽ दऽ दियौ। सातिम टुकड़ी लऽ कऽ साइड भऽ गेल की? आइ हमरा फोन किया नहि केलहुँ जे माछ बनै छै, ब्लॉग बनबै लए? अहाँके हम कहने रही माछ बनै छै। हँ, तऽ कहने रही तऽ हमरा बिसरा गेल। तऽ हम कहलियै, आब अहाँ जिम करऽ लागि। हँ, तऽ बनतै, डेली बनिते छै। परसुए बनल रहै तऽ 2 दिन भऽ गेलै ने। परसू मीट बनल रहै। हँ, तऽ 2 दिन भऽ गेलै ने मीट बनला। माछके पार्टी बेसी छै, ताहि दुआरे। माछ, माछ अहूँ खायब ने, एक दू पीस? बाँकी तऽ चीज खाइ नहि छी। बा, ग्रेवी है होटल वाला, लाइन होटल वाला। लाइन होटलमे एहन ग्रेवी कतऽसँ देतै? किया, बिका जेतै? एहन देतै? ओ सब तऽ ग्रेवी बना कऽ रखने रहै छै, माछ खसेलक तेल। बुझल है अहाँके सबटा तऽ। आ बिलाइके बधबै लए डंटा सेहो रखने छै। अथी मुर्गीके सेहो अथी ग्रेवी। सबके एके ग्रेवी रहै छै। मुर्गा, माछ, मांस, सबके एके ग्रेवी। माछमे कनि रहै छै अलग। हँ, सबके ग्रेवीमे खसेलक आ एके रंग दऽ देलक ढाबामे। नियम छै, सिस्टम छै। ओकर एकटा चीज ऐड करथिन, धनिया। कथी? हमरा ओतऽ धनिया नहि पड़ै छै, सबठाम धनिया पड़ै छै। ओ धनिया दऽ कऽ आओर कनि झोसगर करे दुआरे दऽ दै छै ने। पता नहि की झोसगर की धनिया छै, तऽ हम धनिया नहि दै छियै। अहाँ नहि दै छियै? माछ कहिया पड़तै? अगिला साल? एक सालमे माछ मसाले भुजतै? कोन बात बोलै छी? एक सालमे नहि बुझेतै? 6 महीना? 10 मिनट लगतै। मसाला जतेक नीक भुजल होइ छै, ओतेक नीक माछ बनै छै। आ मसाला गड़बड़ भऽ गेल तऽ माछ नहि मिलत। बेकार। अच्छा। मसल्ला भुजल रहबाक चाही। पानि खोल रहल छै, तुरन्त पड़ि जेतै। अखन अखन अहाँ लागै छै सरकारी स्कूलके मास्टर जेना। सब दिन हम सरकारी स्कूल मास्टर जाइत रहै छी तऽ ऑटोमे कहैत रहैया की टीचर छियै की कथीमे जॉब करै छियै। कहलियै ने, एकटा बेटाके पढ़ा कऽ बनेलियै, से तऽ पढ़बे नहि केलक, से तऽ भूत भऽ गेल। जॉब। देखै छियै, तमाम काजमे लागल छथि आइ मम्मी। अहाँके मुँह बेसी सुन्दर आबि रहल है। बहुत सुन्दर हो गेलै। हाँ, ठीक है। किया? पता नहीं किया। आइ ठीक है, अहाँके मुँह नीक आबि रहल है। मुँहके नक्शा कतऽ चेंज भेलै? नक्शा नहि चेंज, लेकिन लड़की सब फिल्टर लगा कऽ चेंज कऽ लै छै मुँहके। मुँह चेंज कऽ दे, नक्शा नहि चेंज हेतै। नक्शा वएह रहै छै ने, खाली गोर भऽ गेल ने माँ। ढाँचा तैयार करै छै। ढाँचा भगवाने तैयार करै छथिन। देखियौ, केहन आदमी छै। हमर माँ तेहने छै, कहै छै नक्शा नक्शा थोड़े बदलाइ छै। मम्मी, मसालाके अगर नहि लारबै तऽ की हेतै? जरि जेतै तऽ तऽ लागि जेतै मसल्ला। खराब भऽ जेतै सब। मेन एहिमे तऽ मेन सरसोए हेतै। सरसो छै। आओर? मिरचाइ छै, लहसुन छै। तऽ सबसँ बेसी सरसो। हँ। सरसोए पर झोसगर होइ छै। मिरचाइ ओते देतै तऽ सरसो ओते दाम तऽ भऽ गेलै। धन भोरे भोरे पेट खराब, पानि चढ़बऽ पड़तै। हँ, अहिना आबै छै लोकसब भेँट करऽ। हँ, नीक बात छै ने, भेँट कर। जते जते लोक भेँट करै छै ओते। हम कपड़ा भीजल रहै तैयो हम बैसल रहियै। पानि पहिले किछु खायब तऽ नहि, पानि पियब, चाय पियब तऽ कहलियै नहि। तऽ ओ 7 सालके सेवेंथ क्लासके लड़की छलैए ने, तऽ ओ की कहै? नहि तऽ हुनकर पप्पा, पप्पा हुनकर आर्मीमे छलखिन हेँ। हँ। हँ। कहलखिन ओ जे हमरा घरके अपना गामके बगले छथिन, जखन गाम जेबै तऽ भेट देखा देबै। ताहि दुआरे ओ भेँट करै लए हल्ला कऽ देलकै। बाप संगे नहि ने रहै छै, बाप बेटे कहाँ छै। आर्मीमे रहतै ककरो बाप तऽ ओकरा दूरे रहऽ पड़ै। ओ दहियामे छै पानि। आब माछ देबै। देखियौ, मसाला भुजा गेलै। ई भेल माछके एकदम शुद्ध मसाला। इएह माछ राखल, एहिमे जल पड़तै, कनिक पानि पड़तै, तकर बादे ने। खौलल पानि रखने छै गरम कऽ कऽ। बैसल छी कियाकि भागि जा नहि सकै छी, बिल्ली आबि जाइ छै। देखियौ, हैया गरम पानि लइए कऽ। खाइ जाउ। खौले पानि। हँ, तेँ ने तुरन्त देबै माछमे तऽ अहाँके फेर रुकऽ पड़तै। रोट देखियौ, हैया आब ई अहाँके असल माछके जे छै, देखियौ, देखायत। मम्मीके हमर गजब कार्यक्रम छै। उम्हर गैस पर गरमे कऽ के रखने रहै खलका कऽ, सीधा आब माछमे देतै। देखियौ ए। पानि नहि ने। पहिले मुढ़ी। आइ हम तराय बेरमे नहि रही। खाली देखियौ, तीन आदमीमे हमसब माछ एना खाइ छियै। दू आदमी बाहरके नोतल छै ने, पाँच आदमी। देखियौ, पूरा भरि लोहिया भऽ जेतै, तते माछ छै से। तऽ एक लोहिया छै, 10टा पीस। पप्पा खेल। 7, 10, 11टा पीस निकललै। 11टा पीस निकलि गेलै। सातटा पप्पा खेलखिन आओर चारिटा? चारिटा ओकरो सबके देलखिन। चारिटा ओकरो से। ओहिमे रहि गेल एकटा। ओ पीस। अंडाके पकौड़ी दऽ दिअ हमरा। लाउ, एकटा दिअ ओहिमे से। अंडाके पकौड़ी हाथ लागल। देखियौ, आब झपा जेतै ई। नहि, माछके झोपै नहि छै। हैं? नहि झोपै छै खा। झपबै कि नहि कखनो? भऽ गेल। माछके खौला कऽ तकर बाद उतारै छी तब झोपै छै। माछ कतला झपतै? टूटे जेतै माछ। तऽ माछके बीचमे तऽ टूटि जेतै माछ। ओ बेसी झपल रहतै ने तऽ ओ अथी भऽ जेतै ने। टूटि जेतै। टूटि जेतै। रौ तोरी के, ई तऽ नवका जानकारी छै। बड़का माछ छै। बुझलियै, माछके झाँपि नहि सकै छै। जेना माउसके झाँपि दै छै, तेना झपबै तऽ माछ टूटि जायत। माछ माउसके झँपै छै सिझै लए। हँ। ओकरा झपतै तऽ टूटि जेतै। देखलियै, एकटा नॉलेज आओर भेटल है, माछके झपबै नहि, टूटि जायत। एकोटा पीस नहि लेलहुँ, खाली मूड़ा। हैं, एकटा पीस लऽ लिअ। हैं, लऽ लिअ एकटा। केहन बनल है से कहू पहिले। माछ सब हैं? नीक जोड़ा। प्रियगर है माछ। ये देखियौ। एकटा आर दऽ दू। एकटा पीस लऽ ने लिअ। हे, छोड़। देखियौ, एहिमे जिनका खाना रहै सब खा कऽ गेल हैत। सभक ब्लॉगिंग नहि ने कऽ सकै छी, अपन तऽ कऽ सकै छी। अहूँके परसा गेल। आइ मम्मी एक टाइम पर लेलक पाइ बड़ी अल्टर गप नहि बुझा रहल अइ। आइ हमरा सबमे जे अहाँ नहि खा सकै छी ओकरा सबके। आइ मना रहै आइ, ताहि दुआरे आइ मम्मी बैस रहल है खाय लए संगे, से ताजुबके गप छै। पीस राखि लेलियै काल्हि लए, एखन भूखे नहि। एकटा मुड़ी तऽ बड़का लेलहुँ। बड़का छोड़ि दियौ। इएह बड़का छै कि? ओ बड़का छै। अयो तऽ पैघ छै के। बिना काँटके माँ कोन माछ होइ छै? बिना काँट काँट के। एकोटा नहि। बिना बीचमे काँट होइ छै। बिना काँट एकटा काँट होइ छै, से होइ छै। कोन गैँची? हँ, लेकिन बिना पापा, बुआरियोके तऽ एकेटा काँट होइ छै ने? गैंचीके, बुआरीके देखो, सेहो सएह होइ छै, सिंगहीके सएह होइ छै, टेंगराके सएह होइ छै। माछ तऽ खा लेलियै हमसभ, मम्मी खेलखिन हेँ। देखियौ हैया हम, हे या खुश देखियौ, खुश खुश देखियौ, खुश एकरा को देखियौ। ए की, बाप रे बाप, दै छौ, दै छौ, दै छौ। ए वाह, आब अपन सब भाय बहिनके भगा देलकै मारि पीट कऽ, असगरे रहै छै आब एतऽ। हँ, खुश छै, देखी ने, देखियौ, बिल्लीके मारि कऽ भगेलक। बड सुन्दर छै, बड क्यूट छै। देखै छियै एकदम क्यूट लागै छै एकदम। ठाढ़ अइ, कखन भेटत? यहाँ अंदर नहि जा सकै, डर होइ छै ग्रिल के अंदर जायमे। देखियौ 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 देखियौ, खुशी देखियौ। बस देखियौ, कहै छै नांगे डोलते छै। माछके कखनो मूड़ाके काट देबै, दोसर काँट दिक्कत हो जाइ छै, तैँ मूड़ेके काँट देल गेल छै। ठीक छै? हँ, गर्दनमे फँसि जेतै, दोसर काँट नहि देबै कतहु। मूड़ाके काँट होइ छै, मोट होइ छै, गर्दनमे नहि फँसै छै।